सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूल नहीं जाना। बाप रे, मर्दाबा कहाँ जाएंगे? मैं आगे में लगे हमने जियो बाप लगे ऊपरे के प्राण ऊपरे है, नीचे के प्राण नीचे है। मर्दाबा कहाँ गेले हमरा? तो हम तो मर के चल जाए। बाप रे, आपने हम जीबै गे माय, गे माय। बाप रे, कहाँ गेलै मर्दाबा? ई बुढ़बा चले सेहो नहि है। बाप रे बाप रे, कहाँ गेलै मर्दाबा? बाप रे बाप, ऊपर का सास ऊपरे है, नीचा के सास नीचे है। माय गे। की भेल कनिया? बाबू, हमने जियब। की भेल से? हाँ? आपने बाबू, आप सब रात बाप काटा रे, है देखो। घर माँ के है एक जरा से घर पर पीछे ध्यान नहीं रहे, पता नहीं संसार दिन से कहाँ लापता भेल है, नहीं भेल है। तू चिंता नहीं कर। नहीं बाबू, ई सब रात घरवा है देखबै। कथी ला एहन बात नहीं कह। नहीं बाबू, आपने जियब अब। हमरा रहे तो कुछ नहीं तोरा होता, ओ छोड़बा नहीं देख। हम छी ना, हम अभी दवाई वाला काबे छियै, ओकर में दम धर। नहीं बाबू, हमरा से नहीं होता। हम तुरंत दवाई लऽ के आबै छी, बुझला? धोए घाट जेबै, तुरंत हम दवाई लऽ करके हम आब जा डॉक्टर के बजने बा हम। हाँ। ठीक है बाबू। कने होश में रह। हाँ, हम तुरंत आबै छी दवाई लऽ के। गेली आइए ठीक, आबै छी हम दवाई लऽ के। बाप रे, आपने जी हम पानी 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 पानी। कनिया, हे कनिया, कनिया। बाप रे भाई, तब मरि गेलै हो बाप, जुलूम भऽ गेलै हो। ओ दौड़ा सब लोक सब, हमर पुतहु मरि गेलै हो। गे रानिया, गे रानिया, गे कोना हमरा छोड़ि के चलि गेल गे। रे जन कट्टा कथी भेल दुराव के पछे तो जो पूरी बात बाने आर के देखी। छौड़ा भी पास हम तऽ छली लैरा। नहीं देखै छियै। आ कहाँ छलही रे कुछ बारे? रानिया, गे फोन किया रानिया। छलही देखिए गई उ हमरा तो गई अब चावरा के दुरा में पहुंचे ता। बात अभी कनिया को याद करी बा। तू कहाँ छली मस्त रे? आई रे। गए तो दवाई लावे ला चल गए। दवाई लावे चल गया, हमरा फोन किया नहीं छली रे कुरी बा? गए हम तो देख बड़ा बेहाल है, छौड़ो ने 5-6 दिन से कहा ने कहा छाड़ा चल का गेलै चल गेल दोनों। कुरी बा के जन कट्टा का हमरा की जल्दी देखल के चलिए मौगी कल के। का बाबू, हमरा बड़ा तबियत खराब, हम गेले कनिया 10 मिनट रुक, हम दवाई लऽ के आबै छै धोई घाट से। चलिए तो बाप रे देखै बाप, की छियै, करतै लोक सब? मरि गेलै आँय? गे। मैया के मैया, गे हमरा तो हमर फोन तऽ करते। गे चलो फुकानी पुता। लक्ष्मीनिया ने छलौ। ए गे, की कहिया जखन के दियत कनिया, कनि हमरा सर्दी, कनि चाय बनाब तुरंत हम तऽ चाय। हमरा बेलगा दै छै, झगड़ा कऽ के। आँय? गया की करबै? की करबै काज? जे पार्टी लक अहाँ करै छ, करै छ तू नहि। गए जे करे के छै कर। करै छली। छाड़ा कुड़ी बा कहाँ चलि गेलौ? छौड़ा के तऽ की के 5-7 रोज से घर पर हेबे नहि करे। एगो कहाँ पता चलि नहि- गेलौ? अब कहाँ गेलै नहि गेलै तऽ हम की करिए? हम की करिए कान? आबै दी पहिले जनकट्टा के दवाई बहू हमको भूल न जाना, सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूल न जाना। अरे मैं क्यों भूल जाऊंगी, तुम मेरा सैम, मैं तेरी बहू। हाँ। मैं तेरे को भूल जाऊंगी तो मैं किसको लेके रहूंगी? हाँ हाँ, प्यार से तुम से संग रहना, सारे सुख दुख संग संग सहना, प्यार से तुम से संग रहना, हाँ। सारे सुख दुख संग संग सहना, हाँ, वो तो संग संग सहना हो, सात फेरों के सातों बचन, प्यारी बहू हमको भूले न जाना। बिल्कुल नहीं, कसम नहीं ना से। बोलोगी? नहीं। क्योंकि सात फेरा लिए हैं क्या? हाँ। सात वचन निभाए हैं, हाँ। साथ जिएंगे साथ मरेंगे। अब मैं भी तुमसे एक बात करती हूँ। कहो तुम ना। मेरे वचन मानोगी? एकदम मानूंगी। तुम किसी लड़की के ऊपर नहीं ना देखेगी? नहीं देखेगी। अच्छा ठीक है। चलो, बहुत- सिर्फ मुझसे प्यार करेगी ना? सिर्फ तुम्ही से प्यार करेगी। मैं ठीक। तुम्ही को चाहूंगी, तुम्हारे सिवा दुनिया में कोई नहीं है। हाँ। तू मेरी राजा, तू मेरी रानी, और मैं मैं तेरा जब राजा। जब जो बोलूंगी, मेरे को टाइम पे सब कुछ चाहिए, नहीं तो मैं तेरे को छोड़ के चली जाऊंगी। मैं सब कुछ कर दूंगी, आप टेंशन मत लीजिए, मैं सब कुछ कर दूंगी। चलिए बहुत टाइम हो गया। रानिया गे रानिया, लेकिन आज चल गेला है। गेलै अब के हमरा के रोटी चार देते हैं। लक्ष्मणिया चल बाप रे बाप। चल गेल, दवाई लावे लाई चल गेल, हमरो ने फोन केल के रे बा। बे तोरा आधा आधी तक काली होते ही अब तू नहीं चला तो हम की करती है? हमरा जाए पड़े ले मजबूर है ना हालत में, हम की करती है? छोड़बो कर नीक नहीं तो पता नहीं कहाँ नहीं कहाँ नहीं पता। छौरा कहाँ चले रे? बाप रे बाप, बाप रे, कट्टा छौरा चल गेले, छोड़ के मर गेले। बाप रे बाप रे बाप रे बाप, बाबा हमर पुतहु मर गेल। बौआ हम दवाई लाबला चलि गेलियो। कने उठबै आगे कुछो। नौ दिन से निकल गेले, आब चलिया लैला चलिया कल आई जोन कट्टा ने हमरा फोन केल के कुरीबा खन आगे बोले के पूरा जाके पहुंचे तोरा जोन कट्टा रे, जाके पहुंचे खाना छोड़ी रोटी खाना चल गेले। रे 500 दिन से फोन नहीं लगे छोड़ा के, बताइयो के नहीं गेले जो बाबू कहाँ जा छी या नहीं जा छी। कहाँ चल गेलौ? रे बाप रे बाप, बाप रे बाप। कहलिए चल पहले रे बुआ रे कर दिए बुआ जी मेरे देखा दे। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया हो किसे गलिया, ससुर गलिया हो किसे गलिया, दुल्हन से के बोलबई मधुर बलिया, दुल्हन से मर गया तो हम की करिए, मारे दही। अरे अरे, आप लोग क्यों हल्ला कर रहे हैं? मेरे को तो कुछ नहीं समझ में आ रहा है कि सब क्या हो रहा है। तोरा कथी समझ में तोरा कथी समझ में समझ काका? टांग ले ले हन। अरे तू तू का कहै छै 500 दिन से फोन देखो जो ई देखी तो परिवार के चुका। कहाँ? तू कहाँ चाहिए इसके साथ में? ए बियाह क के ले, बियाह क के। तू या मर गेल है, आदि सुधार में मरल। तऽ हम एक जीबी यहाँ पर रहती, एक जीबी यहाँ बेमरा यहाँ पर रहती। देखे तो कथी करे छलो के बियाह है, ओइ जे बियाह के त नहीं छलो या कपार पहिले जो अच्छा। मंगला भैया, अच्छा ई बताबो, एते सुंदर घर वाली छेबे छल तैयो तू ई घर वाली के छोड़ देला, इलाज नहीं करेला और दूसरा घर वाली के लइल? जब ये हमरा बउआ पता चला रिपोर्ट में जांच में हाँ। कि टीबी के बीमारी है एकरा, तहिया से हमरा टेंशन दिमाग में होई छल कि नहीं बारे। देखी, देखी। अरे अरे अरे, चुप आप लोग। बीमारी होता है। ई बताइए। अरे जोन कट्टा तहिया से बुझियो हमर प्राण एकदम अथी अरे, भऽ गेल एक मिनट। कि 4 दिन के जिंदगी सुनो। मर जाता, रान मसमात भऽ पहले जात। मेरी बात सुनो। हाँ। इसका मतलब तुम शादीशुदा हो? तुम तो बोले थे कि मेरा शादी नहीं हुआ है। शादी शादी नहीं भेलै, हमर भौजाई है, भौजाई भौजाई भौजाई। बजाय आओ बजाय आओ। भौजाई रे, ऐसी तो घर वाला है। घर वाली है। हाँ, ऐसी घर वाली है हाँ? हमरे पुत्र ये हमारा बेटा है, ये 10 रोज चले पता होकर के बोले ना उसको इलाज बताइए करवाओ और छोड़ के चला गया बताइए है। मैडम, एगो घर वाली था, इसको इलाज नहीं करवाया, ठीक है? ऐसा निकम्मा पति कि इसको इलाज अपने नहीं निकाल करवाया के ले छोड़ और के हमने इलाज के के बिना मर घर गई है, मर गई है। उसके बाद आपसे जाके शादी आज रस्म, एगो बीबी घर में यहाँ लाश पड़ल है, आपसे शादी रचा के आया है, बताइए। अरे तुम तो कह रहे थे कि मेरी शादी नहीं हुई है, फिर ये बीवी कहाँ से आ गई? तुमने इतना बड़ा धोखा मेरे साथ ये कैसे बाबू किया? के पसंद है, बाबू के ये पसंद है। बाबू को कहाँ ले चले? अरे, बाबू किसी को का पसंद है, पसंद है, बाबू को लेकिन कहाँ ले बीवी चले? तो है हाँ? ये सब के बातों में नहीं आओ, तुम मेरी पसंद हो, ये बात हटो, दूर हटो ए, मुझसे। बाबू का पसंद, बाबू कमा के जिंदगी भर खिया तो बुरा हाल लाख बताइए। हार पजरा तोड़ देबो तोरा हम। जब तुम्हारी शादी हो चुकी थी तो मेरे साथ शादी करने की क्या जरूरी था? सब बात खोल के कहिए देली ना कि अगर जिंदगी के कोई ठीक नहीं चले ते दूर हम कर ली। अरे! लेकिन छोड़ ना, तो चल गेले ना, अब दोनों आदमी ओ, हंसी खुशी से जिंदगी तुम जो बीते। सोच रहा है ना वो तुम हो नहीं। छी, घिन आती है कि मैंने तुम्हारे जैसा लड़का को पसंद की। अरे तो हमरा में कथी खराबी है? एगो मोच है, छोट नहीं है, वो मोच की बहुत बात कोशिश अरे, के लिए। मोच की बात मैं नहीं कह रही हूँ। एक लड़की के जब तुम शादी करके लाया, जब उसकी माँ बाप शादी कर दी तुम्हारे साथ, तो तुमको तो उसका पूरा ख्याल रखना चाहिए था। तुम इस हाल में कैसे तुम अपनी पत्नी को छोड़ सकती हो? तुम ही बोलते हो ना कि साथ जीने का साथ मरने का हम कसम खाए हैं। हाँ। तो फिर ये कसम कहाँ गया तुम्हारा? ये बाबू के पसंद छले नहीं। अरे किसी का भी पसंद रहे, जब तुम्हारे बाबू पसंद किए तो तुमको उसी टाइम शादी नहीं करना चाहिए। अब तुम क्या चाहते हो कि तुम हमको खुश रखोगे? हम आके खुश रखो, अहाँ जे जे कहबे से से में करेगा। अरे मैं बस किसी का चुप दिक्कत- रहो, तुम कुछ नहीं करेगा। अब हमको पता चल गया, जब तुम पहली वाली बीवी को मार सकते हो, बीमारी की हालत में छोड़ करके जा सकते हो, तो मैं क्या हूँ? मैं भी कल को बीमार पड़ूंगी तो तुम मुझे छोड़ करके चले जाओगे। लो, ए ना निकाल मैं तेरे नाम की माला फेंकती हूँ। देखियो, मैं देखियो। तेरे जैसे लड़के पे नहीं रहूंगी। छी, सांप कुत्ती हूँ मैं। ले एक चलिए, लैया तेरे थूक जैसे दऽ लड़के दियौ, से- एक लैया थूक दऽ दियौ ओकरा मुंह पर। घिन आती है मुझे। बड़वा के। अरे मैं सारा फेरा उड़ा के मैं तोड़ती हूँ, लात मारती हूँ तुम्हारे जैसे लड़के को। मैं जा रही हूँ। ए, रुक जाओ ना, ये हमार लड़की कन्या, ये हमार लड़की बहू। बाप रे बाप। मंगला भैया, तू तो सबसे सब अरमान पर पानी हमरा। अरमान पर तोरा तऽ मार फटा के चुप कऽ देबो, पहले बुझला? लाश अंगना में पड़ल हूँ, कुछ सोचा रहा। ई हमरा सब जगह से तू तू पकड़ा के रख। ये हमर बहू के बहू। अखन बहू के बहू। मत नहीं तो बता, अखन बहू तबाह के नहीं, बहू। कुमीरो। अब बहू के बहू, अखन के बहू। पगड़ी पे फेर के गाछ छला कान लोग मज करेला। गे सही में लोग सब कहै है बियाही बियाही होय है, सगी सगी होय है के। तोरा के के हमर पड़ गेल। करिकबी बहू के करिकबी बहू, बाप रे बाप। अभी कौन है छे? हैं? अब की होतै ये बौआ? हमरा बुझलियै के तू हमरा छोड़ के चलि जेबही गे। आइ हमरा पता चलल, बहू के एहसास भेल। कहली जे अगर बहू मरि जेतै तऽ दोसर बहू कऽ लेब, ओहो बहू हमरा छोड़ के चलि गेल रे बा। मैंने चल गेलो। गे उठ ना गे, गे हमर बहू सब दिन के लिए छोड़ के चलि गेल। बैगन बाड़ी में के झाड़ा फिरतै गे? बाप रे बैगन बाप। बार में पड़े छे। गे मटका मटका रोटी के बना के देतै गे? तोरा ने पता छे से लोग बच्चे जाके कोई गेला। बाबू, अखनो कुछो नहीं भेलै, जा गाँव समाज के कैदा बांस उस काटते। आब हम नहि जेबो, जो। तू कहीं का जो। क्या कर्म करबै, नहीं उतरी लेबै अपने बाप के, अपने अंतिम संस्कार ठीक है, अब की होते, अब जे होते से अगला कार्यक्रम कर, बुझला? आप तो छोड़ के चलिए गेल, आप तो वापस आवे वाला है नहीं। ई कुप्पा तो डेरा के पहले दो दिन पहले कहले रे बउआ रे, चल डीएमसीएच में लो चल, बढ़िया डॉक्टर तो खा दई। नहीं लगले जान के मार देली ई तू। तो कली के ले ई देखे देख तो दूसरे मौगी के फिरा के बेचले लागल, हाँ, लोग के आज बाबू, गलती भऽ गेलै हमरा से, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै। भगवान हमरा माफो नहीं करते बाबू, बहुत बड़ा पाप हमरा से भऽ गेलै। तोरा तो नरको में नहीं बास दोस्तों। आप देखा ने समय लेकर आप नहीं है। गए मैं गए गे, केना हम रहबै बहु बिना गे? मैं गे भोरे उठ के, भोरे भोरे हमारा सुतले पलंग पर चाय बना के पहुँचाबे छेलै गे। रे बाप रे बाप, गे हमर बहू गे बहू गे, तोरा चक्कर में गोरा की बहू हम के लिए से हो हमारा भोग नहीं भेलै के। आहा हे गौवा समाज के लोग सब गेमे गेमे गे, केना हमर छोड़िए के चलिए गेल गे। आहा गे बहू गे बहू गे, उठना गे गे उठना, हम तोरा ला दवाई ला देबो गे गे। D M C H P M C H जतऽ कभी आरवी में मर जेतऽ ततऽ हम भर्ती कऽ देबो गे गे। उठना गे गे हमर बहू गे बहू। आहा अरे अब चुप ना बउआ, अब जे भेल से भेल है, चुप। अब आगे के के हन बेदर्दी भऽ गेलियै, हमारा छोड़ के चल गेलियै। हे भगवान, तोरा नीक नहीं होता यो। एकरा लऽ जाय से पहले हमरे लऽ जैती ऊपर, हम चल जैती। चला चला, बुझि गेलियै बुझि गेलियै, चला। तोरा ऊपर कथी होतौ? चुप आ, जे भेलै से भेलै। चुप, चुप। एगो घरवाली छल तकरा तू सेवे सत्कार नहि करै छल, आब कनी मरि गेलै तऽ तू आब कोने छै? गे गे गे। आब कनी कथी, आब कनी कथी होतौ? चुप आ, चला। आब जे सुना चाचा, आब जे आगे के विधि व्यवहार है से कर, ठीक है? हाँ, बांस उस जे काट के बाबू। ठीक है। हाँ, कफन सब जाना चौक पर से लऽ अइहऽ। अच्छा, लेना आबै छियै। नहीं होते तऽ ई धोती खोल के दऽ दह ने, कफन के काम आबि जेतै। कब धोती हो देबी? सब कथी ला टेंशन ले छौ हो? है छियै ना हो लोग हो बुढ़वा हो, नबका कपड़ा दहन हो। नहीं कहे, दुकान के वाला बंद है बिलाक, बहुत लेट भऽ जेतौ। लेट। ले। बाबू से बड प्यार करै छलै हमर बहू। बाबूए से प्यार हमरा से करै छलै। ज्यादे बाबू के ख्याल रखै छलै। आ तोरा नहीं ख्याल रखै छल। बाप रे बाप।